नमस्ते, हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आओर जितिया पाबनि आबि गेल तऽ जितिया पाबनिके दोसर भागक कथा, जितवाहन भगवानक जन्मक कथा हम एखन कहै छी जे सुनू अहाँसभ, आओर केहन लागल जरूर कहब। तऽ सभ पबनैतिनके बहुत बहुत बधाई अछि। जे पाबनि करै छथिन तिनको बाल बच्चाके, जे नहि करै छथिन तिनको बाल बच्चाके, सभके रक्षा करथिन जितवाहन भगवान, सभक सोहाग भाग बनल रहए, तऽ इएह कामना करैत हुनकर व्रतक कथा हम शुरू करै छी। तऽ ई व्रत अछि जितवा जितिया, जितवाहन भगवानक जन्मके समय, जहिया जाहि मासमे जाहि समयमे जन्म भेलनि, तऽ चौरचन महीना, चौरचन पाबनि आयल रहै। भादव महीनामे चौरचन होइ अछि, तऽ चौरचनके समय रहै। ओहि चौरचनके समयमे सभके घरे घरे गहूँम कूटै पीसै सभ चीज छथिन, लेकिन जाहि ओहि साल एहन रहनि इन्द्र भगवानके कोप जे दिन राति पानि पड़ितेके पड़िते रहै। आब ओहि पानि पड़ैतमे से पाबनि केना हेतै? किएक तऽ गहूँम धोएतै, कुटेतै, पिसेतै, तखने तऽ पाबनि हेतै। सभ इन्तजार करै जे आइ मतलब रौद उगतै तऽ पीस लेब, आइ करब, काल्हि करब, करैत करैत भगवान मतलब उबेरे नहि करथिन आ पाबनि नजदीक चलि अयलै। तऽ ओही गाममे एकटा मसवासी रहथिन जिनकर विवाह नहि भेल रहनि, लेकिन ओ बहुत पतिव्रता स्त्री रहथिन, मने बहुत जानल बूझल आदमी रहथिन। तऽ ओ देखलखिन जे गाममे लोक त्राहि त्राहि भऽ रहल छै, ककरो गहूँम कुटाइ पिसायल नहि छै, किछो नहि छै, ओहो पाबनि करैत रहथिन। तऽ ओ की कहलखिन जे आब एकर कोनो उपाय करऽ पड़तै। तऽ ओ नहा धो कऽ सूर्य भगवानके जखन पूजा करऽ गेलखिन तऽ कहलखिन, हाथ मतलब उठा कऽ गोर लागि कऽ जे हे सूर्य भगवान, जे जँ अहाँ आइ अगर रौदा उगा दै छियै तऽ हम अहाँ लग एक राति बितायब। तब सूर्य भगवान तऽ सुनि गेलखिन। पहिले जमाना छलै, सत्यके जमाना छलै, सत्यमे हर चीजके मतलब सत्यता छलै। तऽ सूर्य भगवान सोचलखिन जे एतेक बड़का बात ई कहलक आ ई झूठ नहि बजै अछि से तऽ हम जनै छी, ई बहुत पतिव्रता स्त्री अछि, तऽ आब एकर बात तऽ हमरा मानऽ पड़त। तऽ सूर्य भगवान की केलखिन? रौद उगा देलखिन। तऽ रौद उगा देलखिन तऽ भरि गाम पानि पड़ैत रहए, लेकिन मसवासीके अङ्गनामे खूब टहटौआ रौदा खूब उगि गेलै। आब सभ गामके लोक कहै कि देखी, मसवासी अङ्गनामे तऽ रौद उगल छै, तऽ चल ओही अङ्गनामे जाइ छी गहूँम लऽ कऽ, ओहीठाम कूटब पीसब आ ओतहि सुखायब। तऽ भरि गामके लोक आबि आबि कऽ, मसवासी अपनो सभ गहूँम कूट पीस पीस तीस कऽ सभटा कऽ कऽ चौरचन पाबनि बीत गेलै। सभचीज बीत तीत गेलै। ओकर बाद से आसिन महिना अयलै, तऽ आसिन महिनामे से आसिन महिनाके अन्हरिया कृष्ण पक्षके जितिया पाबनि होइ अछि। तऽ ओ सोचलखिन मसवासी जे भगवान तऽ हमर बात मानि लेलथि, माने रौदा उगा देलखिन, तऽ पाबनो सभके भऽ गेलै, आब तऽ भगवान हमरा लग अयबे करता। तऽ आब ई सोचि कऽ ओ की केलखिन? तऽ भगवानके आबऽके लेल सोचि कऽ से आङ्गन घर भोरेसँ नीप बहारि कऽ खूब सुसज्जितसँ मतलब खाना पीना बनेलखिन, धूप अगरबत्ती बारि देलखिन, खूब गम गम बिछाना कऽ देलखिन। साँझ रातिमे जखन बिछान तिछान सब कऽ देलखिन, धूप अगरबत्ती बारि देलखिन, खाना परसि कऽ एकटा थारीमे झाँपि कऽ सब चीज सचार लगा कऽ धऽ देलखिन जे भगवान एथिन आइ। आ ओकरा बाद की केलखिन? बिछानपर एकटा केराके थम्ह आनि कऽ ओहिपर, जेना बिछानपर लोक सुतै छै आदमी जकाँ, ओहिना ओ धऽ कऽ आ चद्दरि ओढ़ा कऽ सुतल जकाँ बना कऽ झाँपि कऽ आ सभ चीज धूप गुगुलसँ गम गम कऽ देलखिन अङ्गना घर, आ ओ दोसर अङ्गनामे जा कऽ सुति गेलखिन। आब तऽ ओ दोसर अङ्गनामे सुति गेलखिन। ओकर बाद से राति बीतल। जखन रातिके 12 बजलै तब भगवान एलखिन मसवासीके अङ्गनामे। मसवासी अङ्गनामे जखने अबै छथिन भगवान, खट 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 खरामके आवाज अबै छै, खट खट कऽ कऽ अबै छथिन, तऽ देखै छथिन अङ्गना तऽ धूप गुगुलसँ खूब गम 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 गमकि रहल अछि। तऽ भगवान सोचलखिन जे मसवासी हमर स्वागत नीकसँ कऽ रहल अछि कहि कऽ हमर बात मानलक। तऽ ओ सब चीजके बाहरमे देखलथि, पानि डोलमे धयल रहथिन, भगवान पयर धो लेलथि। पयर धोलाके बाद ओहिठनी गेलखिन, घरमे ढुकलखिन, देखै छथिन खाना लागल अछि, खानो खा लेलखिन। बिछानपर देखै छथिन जे सुतल अछि मसवासी। तऽ भगवान सोचलखिन जे आब हम जाइ छी मसवासीके लग। जब गेलखिन तऽ भगवान एना कऽ चादरि हटेलखिन। चादरि जे हटेलखिन तऽ देखै छथिन जे केराके थम मतलब चादरि ओढ़ायल अछि। तऽ भगवान सोचलखिन जे बाप रे, कते बड़का छल हमरा साथ मसवासी केलक जे ई अपने नहि रहि कऽ केराके थम धऽ देलक। तऽ हुनका कनि बहुत क्रोध भेलनि। तैयो ओ की केलखिन जे हम आयल छी, ई चीज मसवासी केना समझतै? तऽ ओ केराके थमके दू टुकड़ा काटि दै छथिन आ अङ्गनासँ चलि जाइ छथिन। भिनसर होइ छै, मसवासी आङ्गनमे अबै छथिन। आङ्गनमे अबै छथिन, देखै छथिन से पानिओ हरायल रहै छनि, मतलब पानि पयर धोला धेने रहथिन सेहो नहि। घरमे जाइ छथिन खानो खेने आ केराके थम्ह जे देखै छथिन दू टुकड़ा कयल, तऽ ओ सोचि जाइ छथिन जे भगवान जरूर आयल छलथि हँ। ओकरा बाद फेर दोसर दिन भेलै, तऽ पहिले जमानामे कोनो एहन चीज होइ छलैए तऽ तीन सते सत होइ छलै। तऽ ओ दोसरो राति सोचलै जे आइ तऽ भगवान काल्हि हम चकमा देलियनि तऽ आइ जरूर फेर एथिन भगवान। तऽ फेर ओ ओहिना घर अङ्गना नीप बहार कऽ कऽ धूप बत्ती कऽ कऽ अङ्गनामे धूप बत्ती बारि देलखिन, गम गम गमकै अङ्गना, पीढ़ी पानि धऽ कऽ खाना लगा कऽ फेर बिछानपर ओ केराके थम्ह फेर धऽ देलखिन आ फेर ओ जलि गेल। फेर दोसर राति एलखिन भगवान, सभचीज देखै छथिन नीकेसँ, सभचीज कऽ धऽ लेलखिन। जकरा बाद बिछानपर जाइ छथिन, चादर हटबै छथिन तऽ देखै छथिन ओ जे केराके थम्ह। फेर बहुत क्रोध भेलनि हुनका जे कतेक छल हमरा साथ कऽ रहल अछि। तऽ ओ फेर ओहिके काटि देलखिन, दू टुकड़ा काटि कऽ भगवान चलि जाइ छथिन। फेर भिनसरमे मसवासी अबै छथिन, देखै छथिन दू टुकड़ा काटल। फेर हुनका मतलब बुझाइ छनि जे भगवान राति तऽ फेर आयल छलथि हँ, एकर मतलब आइ राति भगवान जरूर एथिन, आइ तेसर सत्य सत भगवान जरूर करथिन। ओकरा बाद ओ की केलथि, दोसरका राति तेसरका राति फेर ओहिना घर अङ्गना नीप बहारि सुसज्जित सब फूल पत्तीसँ सजा बजा कऽ धूप अगरबत्ती बारि देलखिन, पीढ़ी पानि सब चीज लगा देलखिन, फेर बिछानपर केराके थम्ह धऽ देलखिन। तेसर राति फेर भगवान अबै छथिन, खरामके आवाज खट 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 करै छै। भगवान जाइ छथिन, पानि लऽ कऽ पएर हाथ धोइ छथिन, खाना लागल, खाना खा लै छथिन। जखन बिछानपर जाइ छथिन तऽ देखै छथिन आ ओ तेसर राति भगवानके एतेक क्रोध जागि जाइ छनि जे हुनकर काम इन्द्रिय अपना कंट्रोलमे नहि रहै छनि। तऽ ओ की करै छथिन, बहुत खीस चढ़ै छनि जे हमरा साथी बहुत छल केलक मसवासी। फेर दू टुकड़ा काटि कऽ आ बाहर जे निकलऽ लगै छथिन खीससँ तऽ देखै छथिन एगो दूगो साग, गेन्हारीके साग से जनमल छै हुनकर दुआरिपर। तऽ ओ ओहिठाम पेशाबके रूपमे अपन कामेन्द्री जे रहै छनि से गिरा दै छथिन आ भगवान चलि जाइ छथिन। भिनसरमे जखन अबै छथिन मसवासी तऽ ओ तऽ बुझै छलखिन जे भगवान जरूर आइ आयल हेथिन। जखन अङ्गनामे अबिते अबै छथिन तऽ पहिल नजर हुनका ओहि सागपर पड़लै जे ओ साग खूब सुन्दर लहलह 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 एतेक सुन्दर करैत रहै जे देख कऽ मसवासीके रहल नहि गेलनि। ओ की केलखिन, हाथ धोलखिन, हाथ धो कऽ जा कऽ पहिले साग खोँटऽ लगलखिन। साग खोँटि कऽ आ ओहि सागके धोबो नहि केलखिन आ जा कऽ रान्हि लेलखिन, रान्हि कऽ पका कऽ खा लेलखिन। ओ खा लेलखिन तऽ ओहिमे तऽ भगवानके रहनि अथी गिरल, तऽ ओहिसँ की भेलनि जे हुनका गर्भ रहि गेलनि। गर्भ रहि गेलनि तऽ गर्भ एक महीना दू महीना भेलै तऽ लोक नहि बुझलकै। जखने 3 सँ 4 महीना भेलै, पेट बुझाए लगलै, भरि गाम हल्ला भऽ गेलै जे बाप रे, मसवासीके पेटमे बच्चा छै। कहऽ ला कहै छै जे हम बड़ बहुते बड़का मतलब धर्मात्मा छी, पतिव्रता छी, हम कोनो पुरुषके अथीमे नहि आयल छी, लेकिन एकरा पेटमे बच्चा केकर भेलै? आ अखनो पहिलहो जमाना छलैए जे गलतके लोक कनि बेसी विस्तार करै छलै आ सही चीजके ओतेक नहि करै छलै आ गलत चीजपर कनि लोक ज्यादा जोर दै छलै। तऽ आब भरि गाम गुदुर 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 तऽ होबऽ लागल जे ई फेर मतलब एकरा कोनो ने कोनो चक्कर छै, सेहे सोचलथि। लेकिन मसवासी तऽ बुझैत रहथिन, हुनका किछु शक्ति रहनि, ओ बुझि गेलखिन जे हमरा भगवानक मतलब गर्भ रहि गेल अछि कहि कऽ मुसा खेलहुँ, ओहिपर हुनकर छलनि, हमरा उहे गर्भ रहि गेल अछि। तऽ ओ ई सोचि कऽ से ककरो बातक जवाब नहि देलखिन। जब मास पुरलनि तऽ हुनका एकटा बेटा जन्म लेलखिन। बेटा बहुत सुन्दर रहथिन। बेटा एक साल, 2 साल, 4 साल, 5 सालके जखन बेटा भेलखिन, जब खेलऽवला भेलखिन तऽ देखथिन बाहरमे सब बच्चा सब खेलैत। ओ कहथिन मायके जे हमहूँ जाइ छी खेलऽके लेल। तऽ माय हुनका मना करनि, अहाँ नहि जाउ। तऽ ओ कहथिन किया नहि जेबै, सब बच्चा बाहरमे खेलै छै तऽ हम किया नहि जेबै? जबरदस्ती चलि जाथि। तऽ सब बच्चा गिल्ली डण्टा खेलैत रहै, तऽ एक बेर एनाकऽ डण्टा फेकै तऽ कहै बाबाके दोहाइ, फेर दोसर बेर फेकै तऽ बाबाके दोहाइ। तऽ ई सुनलखिन हिनकर बेटा, आ ई अपना बेटाके नाम नहि देने रहथिन, तऽ देखलखिन तऽ ओ की कहै छथिन जे हमहूँ बाबाके दोहाइ करब। जे दोस गुल्ली डण्टा एनाकऽ फेक कऽ कहै छथिन बाबाके दोहाइ। तऽ ओ जे जतेक बच्चा खेलैत रहै तऽ ओ कहलखिन, तू किया कहै छी बाबाके दोहाइ? तोहर बाप छौ आ तोरा बाबा छौ? अगर छौ तऽ नाम बता तऽ, तोहर बापके नाम की छौ, तोहर बाबाके नाम की छौ आ तोहर नाम की छौ? तऽ आब हिनका तऽ मालूमे नहि रहनि, अपन बापेके नाम नहि छै। सभके बाप जे मतलब आ घरमे माय बाप साथे रहै छै, तोहर माय अकेले रहै छौ, तोहर बाप छौ सङ्गमे? तऽ आब कनि देर ई सोचलखिन जे सच्चे कहि रहल छथिन ईसभ हमरा कहि। तऽ ओ अङ्गना, बच्चा छोट रहथिन, कानैत कानैत अपना अङ्गनामे एलखिन। अङ्गनामे एलखिन तऽ माय देखै छनि कानैत बच्चाके, भरि पाँज एना कऽ पकड़लखिन आ कहलखिन जे की भेल बाबू, कैला अहाँ कानि रहल छी, अहाँके कोइ मारलक? हम कहै छी अहाँके बाहर नहि जाउ खेलऽके लेल, लेकिन अहाँ तैयो जाइ छी खेलऽके लेल, अहाँ किया गेलहुँ खेलऽके लेल, किछु तऽ अहाँके भेल हँ। तऽ कहै छथिन नहि हम की कहू से हमरा की भेल हँ से अहाँ सबसँ पहिले हमरा एकटा सवालके जवाब दिअ जे हमर बाप छथिन तऽ से कहू, आ छथिन तऽ हुनकर नाम की छै। तब मसवासी समझि गेलखिन जे आब समय आबि गेलनि जे हिनकर अपन बापक परिचय भेनाइ जरूरी छै। ओ कहलखिन हँ बेटा अहाँके बाप अछि, अहाँके बाप छथिन बहुत बड़का मतलब भगवान छथिन, अहाँ तऽ भगवानक पुत्र छी। तऽ कहै छथिन हम कोन भगवानके पुत्र छियै, आ जखन भगवानक पुत्र छथिन तऽ अहाँ अकेले किया रहि रहल छियै, ओ अहाँके साथ किएक नहि रहि रहल छथिन। तऽ कहलखिन जे अहाँके सवालके जवाब से हम नहि देब, अहाँके स्वयं बापे देता। तऽ कहलखिन ओ कतऽ देथिन हमरा। तऽ कहलखिन जे एना करू अपना गाममे जे ब्रह्म स्थान छै तऽ 12 बजे दिनमे अहाँ से ओहि जगहपर चलि जायब, आ ओतऽ जे जायब तऽ देखबै जे रथ सब चलि रहल छै, तऽ आगाँके रथ नहि पकड़ब, पाछाँके रथ नहि पकड़ब, आ बीचक रथके खुट्टा अहाँ एना कऽ पकड़ि लेब। पकड़बनि तऽ ओ जे अहाँके पुछता जे अहाँ के छी, तऽ अहाँ खाली एतबे कहि देबनि जे हम मसवासीके बेटा छी। ओकर बाद अहाँके सवालके जवाब भेट जायत। आब तऽ हिनका अपना बहुत इच्छा जागृत भेलनि जे मतलब हमर बापके नाम हमरा की अछि, हमर बाप देखऽके इच्छा, तऽ ओ चलि गेलथि। आ पहिले जमानामे कि अखनो जमाना लोक कहै छै जे 12 बजेके दिन आ 12 बजेके राति निशा भाग होइ छै समय। पहिलेहो समयमे हमसब बच्चा रहियै तऽ लोक कहै जे मतलब माँ सब कहै जे दिनके दुपहरियाके कतहु घरसँ नहि निकल, लोक नहि निकलऽके चाही, सब तरहके मतलब गलत चीजके आगमन होइ छै, गलत सही सब चीजके आगमन होइत रहै छै, तऽ ओहि समयमे बाहर नहि निकलबाक चाही। तऽ सब अपना अपना 12 बजे दिनमे घरमे रहथिन। ओ ब्रह्म स्थान गेलखिन आ छाँहमे देखलखिन, मतलब सूर्यके छाँह जे नीचा अबै ओहि छाँहमे देखलखिन ओ रथ चलैत, रथ चलैत देखलखिन तऽ ओ देख लेलखिन। तऽ पहिला रथ छोड़ि देलखिन, पीछोवला रथ छोड़ि देलखिन, आ बीचवला रथके ओ खुट्टा पकड़ि लेलखिन। ओ जे खुट्टा पकड़लखिन सूर्य भगवानके रथ रुकि गेलनि। रुकि गेलनि तऽ ओ तऽ मतलब खिसिया गेलखिन, कहलखिन के हमर रथ अहाँ पकड़ने छी, जल्दी कहू, आ जे छी से हमरा सामने आउ, अगर अहाँ सामने नहि आयब तऽ हम श्राप दऽ देब, तऽ अहाँ एहिठाम जरिकऽ भस्म भऽ जायब। ओ बच्चा 5 वर्षके बच्चा रहथिन, ओ की केलखिन तऽ जाकऽ आगाँमे ठाढ़ भऽ गेलखिन। आब ठाढ़ भऽ गेलखिन बच्चा, तऽ आब ओ बच्चाके रूप देख कऽ सूर्य भगवान स्वयं मोहित भऽ गेलखिन। कहलखिन बाप रे कते सुन्दर बच्चा छै। तऽ कहै छथिन अहाँ के छी, अहाँ हमर रथ केना पकड़ि लेलहुँ। तऽ बच्चा कहै छथिन, डरेलखिन नहि, बच्चा कहै छथिन जे हम मसवासीके बेटा छी आ हम अपन बापके खोजि रहल छी, हमरा कहलथि जे अहीँ हमर बापके नाम बतायब। सूर्य भगवान बुझि गेलखिन जे आब समय आबि गेल छै, हिनकर जन्मके मतलब की रहस्य छै से हिनका बताबऽके चाही। तखन ओ कहलखिन जे अहाँके सबसँ पहिले हम अहाँके नाम नहि धरायल अछि, तऽ अहाँके नाम हम धरै छी, अहाँके नाम की, हमर नाम की भेलै, अहाँके नाम अछि जितिवाहन, जीवित मतलब मृत्युके जीवित करऽवला भेलै जे जितुवाहन, जितुवाहन नामसँ अहाँके नाम प्रसिद्ध रहत। अहाँ सूर्य पुत्र छी, अहाँ हमर पुत्र छी, तऽ अहाँके से जन्म बहुत एकटा अथीके लेल भेल अछि, उपदेशके लेल भेल अछि, ताहि लऽ कऽ से अहाँके जन्म सार्थक अछि, मतलब कोनो गलत नहि अछि। तऽ ओ की कहलखिन जे हमर जन्म किएक भेल छै, हम तऽ बुझै छियै जे लोक हमरा मायके कहै छै जे तोरा मतलब कुमारिमे बच्चा भऽ गेलौ, या हमरा कहै छै तोरा बाप नहि छौ, तऽ की हमर सबके हमर जन्म एहि लए भेल छै जे हम सबके उलहन सुनैत रहत। कहलखिन नहि, अहाँके जन्म ओहि लए नहि भेल अछि, अहाँके जन्म एकटा बहुत बड़का उपदेशसँ भेल अछि, जे उपदेश अहाँके आब हम कहै छी। तऽ कहलखिन हमरा कहू। तब कहलखिन जे अहाँके उपदेश एहि लऽ कऽ भेल अछि जे आश्विन महीनाके अन्हरियाके कृष्ण पक्षमे से अष्टमी तिथिके जितवाहन व्रतके लोक करत, सब स्त्रीगण करथिन, आ सप्तमीके नहा खेथिन, अष्टमीके व्रत करथिन आ नवमीके पारण करथिन। जाधरि अष्टमी रहतै ताधरि ओ पानिओ नहि पीथिन, निर्जल व्रत रखथिन, आ नवमी चढ़िते ओ अपन व्रतके पूरा करथिन। तऽ कहलखिन जे से ई व्रत केना करतै, हमरा तऽ बुझले नहि छै। तऽ कहलखिन ई व्रत हम अहाँके बतबै छी जे नहा खाके दिन सप्तमीके पोखरि नदी इनार जतऽ जाकऽ नहाथि स्त्रीगण, नहेथिन, माथ मीर कऽ नहेथिन, तेल खरी खरी लऽ कऽ आओर तेल खरी चढ़ेथिन, आ ओकरा बाद एथिन तऽ झिमनीके पातपर, झिमनीके पातपर से चूड़ा दही चढ़ेथिन। कतेक लोक मिठाइ चढ़बै छथिन, कतेक लोक पूरी बना कऽ चढ़बै छथिन, कतेक लोक कटबी टाइपके होइ छै सेहो चढ़बै छथिन। मने जिनकामे जे होइ छै, सबमे सब रङ्गके चीज होइ छै, से हम कहऽ चाहब। तऽ जिनका जे होइ छै, कोइ मिठाइ, रसभरी, अमोट चढ़ै छै, तऽ इहे पान सुपारी बुझाइए सब चीज चढ़ै छै। तऽ अहाँ ओ चीज चढ़ेथिन सप्तमीके। अष्टमी रातिमे फेर भोरबामे उठथिन, खीरा औंकुरी चढ़ेथिन आओर अष्टमीके व्रत करथिन। अष्टमीके जे व्रत करथिन तऽ निर्जल व्रत करथिन, आ निर्जल व्रत केलाके बाद जब नवमी चढ़तै तखन सब खाना पीना बनेथिन आ चिड़ो सियारोके सेहो चढ़ेथिन आओर अपन पितर पितराइनके सेहो चढ़ेथिन। ओहू दिन नहाओ खाए दिन पितर पितराइनके चढ़ै अछि आ ओकरा बाद ओ पारण करथिन। तऽ अहाँ एहि रूपे अहाँके व्रत करथिन। तऽ आब अहाँ अपना घर नहि जाउ, अहाँ मसवासी लग नहि जाउ। आब अहाँ की करू जे अहाँ एहि मृत भुवनमे घुमू आ एहि व्रतके प्रचार प्रसार करू। तऽ कहलखिन जे ठीक छै, जखन अहाँ हमरा कहि रहल छी तऽ हम तऽ आब जाइ छी। तऽ ओ अपन की केलखिन तऽ अपन पिताके से मतलब गोर लगलखिन आ गोर लागि कऽ आ विदा भऽ गेलखिन। विदा जखन भेलखिन तऽ विदा होबऽ लगलखिन तऽ हुनकर प्रणाम कऽ कऽ आशीर्वाद लऽ कऽ तऽ गेलखिन। तऽ फेर कहै छथिन जे हमरा पास तऽ कोनो शक्ति नहि अछि, तऽ हम जे ई व्रतके प्रचार करै लए जाइ छियै तऽ ई व्रतके प्रचार हम करबै, हमरा पास कोनो शक्ति? तऽ कहलखिन, अहाँके तऽ हम शक्ति दै छी एखन, लेकिन अहाँके शक्ति कहिया हैत? जाहि दिन व्रत करथिन पबनैतिन, जे व्रत करथिन अष्टमीके, तऽ रातिके 12 बजेमे अहाँ हर पबनैतिनके अढ़ाइ घूँट खून पीबै, अढ़ाइ घूँट खून पीबै, तऽ उहे खून पी कऽ अहाँ साल भरि शक्तिमय रहब, अहाँके शक्ति रहत। ओकरा बाद फेर दोसर साल एतै तऽ फेर हर पबनैतिनके अढ़ाइ घूँट खून अहाँ पीबै, ताहिसँ अहाँके शक्ति प्रदान हैत। तऽ से एतेक बात सब कहि कऽ सूर्य भगवानके गोर लागि कऽ ई विदा भऽ जाइ छथिन, मतलब भ्रमण करऽके लेल विदा भऽ जाइ छथिन। जखन ई विदा होइ छथिन तऽ जाइत जाइत जाइ छथिन तऽ एकटा गाममे देखै छथिन जे लोकके भागम भाग भऽ रहल छै, बहुत भागि रहल छै। तऽ ओहिठाम एकटा बूढ़ आदमी सेहो चलि कऽ जा भागैत छै। तऽ देखै छथिन तऽ ओकरा लगमे जाइ छथिन आ कहै छथिन जे बाबा, की बात छै जे अहाँ सब एना भागि रहल छी, जे एतऽ की भऽ रहल छै? तऽ ओ कहै छथिन जे अहाँके माँ कतऽ छथि, जे अहाँ मतलब अकेला छी, 5 वर्षके बच्चा, अहाँके माय बाप कतऽ छथि? अहूँ भागू, एना एना हाथी छै, अथी भऽ गेल से मतलब मत भऽ गेल छै, हाथी सबके मारि रहल छै कहि कऽ। तऽ ओ ककरो बसमे नहि आबि रहल छै। तऽ कहलखिन, अहाँ नहि चिन्ता करू बाबा, ककरो किछो नहि हैत। तऽ कहै छै, जनमि कऽ एखन ठाढ़ नहि भेलहुँ, हमरा अहाँ उपदेश दै छी? से अहाँ एतऽसँ चलि जाउ, हमहूँ जाइ छी। ओ की केलखिन, जितवाहन जङ्गल ओहिठानी रहै, कनि दूर गेलापर गाछ सबमे सँ किछु पॉइजन पत्ता सब होइ छै, ताहि सबके तोड़ि कऽ एकटा लड्डू टाइपके बनेलखिन आ लड्डू टाइपके बना कऽ पाँचटा लड्डू बनेलखिन। पाँचो लड्डूके ओ लऽ अनलखिन आ जतऽ हाथी मतलब बेमत भऽ कऽ घूमैत रहै, सबके मारैत रहै, लातसँ कुचरैत रहै, सब हाहाकार मचेने रहै, ओहि जगहपर गेलखिन आ एकटा लड्डू एना कऽ गुड़का देलखिन। लड्डू जे गुड़केलखिन तऽ ओ हाथी की केलखिन, मुँहमे धऽ लेलखिन। लड्डू जे खाइते मातर हाथीके कनिक देह मतलब हिलऽ लगलनि आ कनिक ओ दिमाग अथी डिस्टर्ब जकाँ भेलै। ओ की केलखिन, तुरन्त दोसर लड्डू देलखिन, ओ दोसरो लड्डू खा लेलखिन। दोसर लड्डू खेलखिन तऽ हाथी थमकि गेलै, जाहि जगहपर रहै ओहि जगहपर थमकि गेलै। थमकि गेलै, तकर बाद तेसर लड्डू फेर जितवाहन देलखिन, ओहो लड्डू हाथी खा लेलखिन। ओ तेसर लड्डू देलखिन तऽ ओ बैसि गेलखिन। बैसि गेलखिन, ओही समयमे फेर चारिम लड्डू फेकलखिन। चारिम लड्डू खसिते ओ खसि गेलखिन। खसि जे गेलखिन, ओकरा बाद जितवाहन लास्ट लड्डू जे रहै, ओ लड्डू सेहो फेक देलखिन। जहरवला लड्डू रहै। ओ लड्डू हाथी खा लेलकै। खाइते ओहिठाम हाथी मरि गेलै। हाथी जे मरि गेलै तऽ आब गामके लोक तऽ भीड़ लागि गेलै। कहलकै, बाप रे, 5 वर्षके बच्चा छलैए आ हाथीके वशमे कऽ लेलकै। एना एना कथी खुएलकैए जे हाथी तऽ मरि गेलै आ मतलब सबके बचा लेलकै? ई बच्चा जरूर कोनो मतलब अथी शक्तिशाली बच्चा छै, ई नॉर्मल बच्चा नहि छै। सोचि कऽ सब ओहि बच्चा ओहि लगमे गेल, कहलखिन, अहाँ हमरा कहू जे अहाँमे की मतलब शक्ति अछि जे अहाँ एतेक बड़का हाथीके, अहाँ तऽ जनमि कऽ एखन ठाढ़ भेल छी, 5 वर्षके बच्चा छी, अहाँ कऽ लेलहुँ? तखन ओ अपन व्रतक वृत्तान्त कहऽ लगलखिन जे हम जितवाहन भगवान छी, सूर्यपुत्र छी, से जितिया आबि रहल अछि, अहाँ सब स्त्रीगण एना करू, सबके पुत्र आ सुहाग बनल रहत तऽ अहाँ सब जितिया पाबनि करू। तऽ कहलखिन, जितिया पाबनि केना करबै? हमरा सबके तऽ नहि बुझल ई जितिया पाबनि केना होइ छै। तऽ कहलखिन, केना होइ छै? एना एना सप्तमीके अहाँ सब तेल खरी पोखरि इनार जायब नहाय लए तऽ तेल खरी चढ़ायब। तेल खरी चढ़ा कऽ पितर पितराइनके सेहो चढ़ायब। झिमनी पातपर से चूड़ा दही चढ़ायब, अमोट चढ़ायब, मिठाइ चढ़ायब आओर जिनका जे होइ छनि से सब चढ़ायब। अपन जितवाहनके नामसँ चढ़ायब, अपन पितर पितराइनके नामसँ चढ़ायब। भोरमे खीरा औंकुरी चढ़ायब। अष्टमीके व्रत करब, निर्जल व्रत करब। अहाँ सब नवमीके पारण करब। नवमीके खाना पीना बनाकऽ सब पहिले चढ़ा बढ़ा लेब, ओकरा बाद अहाँ सब पारण करब। आ जाधरि अष्टमी रहत ताधरि अहाँ पानिओ नहि पियब। सब बात समझा देलखिन। ओकरा बाद कते लोक केलकै, कते लोक देखा देखी नहि केलकै, लेकिन बादमे फेर करऽ लगलै। ओकर बाद ओतऽसँ ओ फेर विदा भऽ गेलखिन, मतलब जितवाहन भगवान फेर विदा भऽ गेल। ओ फेर गाम जाइत जाइत कनिक दूर जे गेलखिन तऽ देखै छथिन जे किछु दूर गेलापर से एकटा बुढ़ियाके दोसर गाममे देखलखिन। जे बूढ़ीके देखै छथिन, भीतर घरमे जाइ छथिन तऽ खूब भोकासी पारि पारि कऽ कानै छथिन, खूब कानै छथिन। आ बाहरमे जे आबै छथिन तऽ मने गीत गाबऽ लगै छथिन। ई कनिक देर ध्यानसँ गौरसँ देखलथि जितवाहन भगवान, तब ई सोचलथि जे आखिर बात की छै? घरमे जाइ छै तऽ ई कानै छै आ बाहरमे एलैए तऽ ई गीत गबै छै, एकर रहस्य की छै? तऽ एकरा लग जाय पड़लै। ओकरा लग गेलखिन। गेलखिन तऽ पुछलखिन जे बूढ़ी, से अहाँके की भेल अछि से अहाँ घरमे जाइ छी तऽ अहाँ कानै छी आ बाहर अबै छी तऽ खूब नीकसँ अहाँ गीत गाबै छी? बुझाइते नहि छै, घरमे एतेक अहाँ कानल छी आ भीतरमे खूब भोकासी पारि पारि कानै छी। ओ कहलकै, एक तऽ ई छोट बच्चा छै आ दोसर बात, हम जे घरमे कनै छी ई तऽ हम ककरो देखा कऽ नहि कनै छी, हम चुपचाप घरमे बन्द भऽ कऽ कनै छी। ई हमरा केना बुझलकै जे हम कनै छी? जरूर कथू जनै छै। तऽ कहलकै जे सबसँ पहिले अहाँ ई कहू जे अहाँ जनै केना छी? तऽ हम जनै छी, अहाँ अपन बात कहू जे अहाँ किया कनै छी से हमरा कहू। तऽ कहलखिन, की करू, कानऽके तऽ अछि ने। से एना एना गामके राजाके बेटीके से मतलब राजा बे राजा छथिन, हुनका एकेटा सन्तान छनि, बेटी छनि। आ ओ हुनका ने से पता नहि की छनि देहमे, से तऽ नहि जानै छियै, लेकिन हुनका लगमे जे पुरुष जाइ छथिन ओ मरि जाइ छथिन। तऽ राजा भरि गाममे डिगडिगिया पिटा देने छै। पहिले कोनो चीज होइ छलै तऽ डिगडिगिया पिटा दै छलै जे ई चीजके घोषणा, मतलब जेना एखन घोषणा कहै छै से डिगडिग। तऽ डिगडिगिया पिटेने छथिन जे भरि गामके सबके घरसँ एक एक दिनके एकटाके पुरुष या जकर घरवला या बेटा कोइ हुनका लगमे जेतनि, ओहि बेटीके लगमे, आ जे जिन्दा भऽ जेथिन हुनके साथ राजा अपन बेटीके बियाह कऽ कऽ आधा राज दऽ देथिन। तऽ आइ आइ ने हमर बेटाके पलहा अछि जे हमरे बेटाके जायके छै, लेकिन हमर बेटा ई दुरागमन भऽ कऽ आयल अछि, तऽ ताहि लए हम घरमे जाइ छी तऽ बेटा हमर जायत आइ नहि बचत, मरि जायत, ताहि लेल हम कानै छी। आ बाहर एहि लए गीत गाबै छी जे हमर बेटाके गीत नाद दुरागमन भऽ कऽ हम अपन विध पूरा करै छी, शौक पूरा करै छी जे काल्हि हम देखब बेटाके कि नहि देखब। इएह सब सोचि कऽ ओ की करै छथिन तऽ मतलब सब बात कहि दै छथिन। तऽ जितवाहन भगवान कहै छथिन जे तोरा बेटाके किछु नहि हेतौ। आइ रातिमे से राजाके बेटी लग हम जेबौ आ ओकर बाद हमरा गेलाके बाद जखन हम तोरा बजेबौ अपना बेटाके भेजऽके लेल, तखन तू भेजिहे, लेकिन पहिले हम जेबौ। तऽ कहै छै, तू कथी करबही जाकऽ? तू तऽ अपने एक रत्तीके बच्चा, 5 बरसके बच्चा छै, तऽ तू कथी करबही जाकऽ? तऽ कहै छथिन, हम जेबौ, हम तोरा बतेबौ। तऽ ओहि रातिमे की करै छथिन, जखन राति होइ छै तऽ राजाके बेटी लग जायके बेर होइ छै तऽ जितवाहन भगवान जाइ छथिन। तऽ जितवाहन भगवान देखै छथिन जे अथी कथी कहै छै, राजाके बेटी सुतल छथिन। तऽ ओ की करै छथिन, एकटा केराके थम से मङ्गा लै छथिन। केराके थम मङ्गेलाके बादमे से ओहिमे पूरा केराके थममे सुइया घोँपि दै छथिन। एते टाटा टाटा सुइया पूरा घोँपि दै छथिन। आ की करै छथिन, राजा बेटीके बगलमे सुता कऽ चद्दरिसँ झाँपि दै छथिन, झाँपि दै छथिन आ जितवाहन अपने कोनामे कतहु नुका जाइ छथिन। जब राति बीतै छै तब देखै छथिन राजाके बेटीके नाकमे सँ गहुमन साँप निकलै छै। आ ओ साँप निकलि कऽ आ ओकरा ओ केराके थम जे रहै छै ओहिपर एना कऽ मारै छथिन। तऽ ओ जे सुतऽ जाइ छथिन तिनका डसि लै छलखिन आ मरि जाइ छलखिन। ओ तऽ केराके थम रहै, ओहिमे सुइया जे घोपल अइ से हुनका मतलब नागके से मुँहमे घोपा गेलनि। आ तखने घोपेलनि आ ओ जितवाहन भगवान निकलि कऽ आबि कऽ ओ साँपके दू टुकड़ा काटि दै छथिन। आ दू टुकड़ा काटि कऽ पलङ्गके तरमे पेटारामे बन्द कऽ कऽ ओकरा धऽ दै छथिन। आ धेलाके बादमे की करै छथिन, केराके थम हटा दै छथिन आ ओ बूढ़ीके जाकऽ कहै छथिन जे आब तू अपन बेटाके जो राजाके बेटी लग, कहिही सुतऽके लेल, तोरा बेटाके किछु नहि हेतौ। तऽ ई पठबै छथिन सुतऽके लेल। ई जाइ छथिन राजाके बेटा लग, बेटी लग सुतऽके लेल। बूढ़ीके बेटा सुतै छथिन तऽ भोरमे अबै छथिन दासी सब। तऽ आन दिन भोरमे सभके कन्नारोहट मचल रहै छलै, सभ एकदम कानैत रहै छलै। कानैत कि राजाके बेटी मतलब भीतर घरमे बहुत कनै छलखिन दुःखसँ जे हमर कोन भगवान एहन जन्म देलथि जे हमरा से मतलब जे पुरुषसँ सम्पर्कमे अबै छै ओ हमरा लग अबिते मरि जाइ छथिन, आकि हमर जिन्दगी अहिना बीतत, ई सोचिकऽ ओ कानऽ लगै छलखिन। ओहि दिन खूब नीकसँ बतियाइत गुदुर गुदुर आवाज सुनै छथिन। दासी दौड़ल जाइ छथिन राजाके कहऽके लेल जे राजा एना एना आइ तऽ आवाज आबि रहल छै, कानऽके आवाज नहि आबि रहल छनि राजकुमारीके। राजा दौड़ल अबै छथिन, गेट खोलबबै छथिन, देखै छथिन दुनूके जिन्दा, मतलब ओकरा जिन्दा बुढ़िया बेटाके राज दरबारमे बजबै छथिन। तऽ कहै छथिन, जाइ छथिन आ ओकरा बुढ़ियाके बेटाके जितवाहन भगवान कहि देने रहै छथिन जे जखन तोरा राजा पुछतौ जे तू कथीसँ जीले, केना जीले, की छलै हमरा बेटीके, तब कहि दियै जे एना एना नाकमे साँप छलै ने, ओ नाकमे साँप रातिके निकलि कऽ डसि लै छलै, से अहाँ जाउ पलङ्गके तरमे देखू गऽ, निशानीके तौर पर छोड़ि देने रहथिन। दरबारमे जखन राजा हुनका बजबै छथिन तऽ कहै छथिन जे हमरा आब तू ई बता जे कोन एहन कारणसँ से तू बचि गेलै, एतेक लोक मरि जाइ छलै, की छलै हमरा बेटीके देहमे? तऽ कहलखिन जे अहाँके बेटीके नाकमे नाग छलखिन वास करैत, उहे डसि लै छलखिन हँ, जे जाइ छलखिन हँ सुतऽके लेल से हुनका हम मारि देली, से अहाँ पलङ्गके तरमे पेटारमे झाँपल छै, ककरोसँ मङ्गबा लिअ। तऽ ओ गेलखिन, पठेलखिन दासी सबके, अनलखिन तऽ ठीके नाग काटल आ धयल ओहिमे। राजा बुझि गेलखिन जे मतलब हमर बेटी सत्यमे ई मतलब अछि, तऽ अपन बेटीके विवाह बूढ़ीके बेटासँ कऽ देलखिन, आधा राज दऽ देलखिन। आधा राज देलाके बादमे बूढ़ीके बेटा मतलब घर एलखिन। तखन ई जितवाहन भगवानसँ पूछै छथिन बूढ़ी जे आब अहाँ अपन परिचय दिअ जे अहाँ के छी, अहाँ नॉर्मल आदमी नहि छी, अहाँ तऽ जरूर कोनो भगवानक अंश छियै, एते बड़का अहाँ काम केलहुँ। तखन ओ कहै छथिन जे हम जितवाहन भगवान छी, आब जितिया पाबनि आबऽवला अछि, तऽ अहाँ सब स्त्रीगण जितिया पाबनि करू। आसिन महिनाके अन्हरियामे होइ अछि, कृष्ण पक्षमे अन्हरिया अष्टमी तिथिके होइ अछि, सप्तमीके नहा खायब, अष्टमीके व्रत करब, नवमीके पारण करब। विधि पूरा बता देलखिन बूढ़ीके। ओकरा बाद से जितवाहन भगवान फेर ओतऽसँ चलि गेलखिन। तऽ जितवाहन भगवानक जन्मके कथा इहे छलै जे ओ नगरमे घुमैत गेलखिन आ सब जगह अपन प्रचार प्रसार करैत गेलखिन। तऽ जे स्त्रीगण जितिया पाबनि करै छी तिनको, जे नहि करै छथिन तिनको, सबके रक्षा जितवाहन भगवान करै छथिन। तऽ जितवाहन भगवानके जन्मक कथा हमरा ज्ञान एतेक छलै, मने हमरा जे समझमे छलै, ज्ञान छलै, ततेक हम कहलहुँ। अहूसँ बेसी भऽ सकै छै, किएक तऽ हम पूरा नहि जनै छी। जतेक जनै छलहुँ अहाँ सबके कहलहुँ। केहन लागल जरूर कहब। अगर नीक लागे तऽ कमेन्टमे हमरा जरूर कहब। सब आदमीसँ आग्रह करै छी कमेन्ट करब जे केहन लागल। आ नीक लागत तऽ हमर फेसबुक पेज अछि नूतन कणके नामसँ, अहाँ सब जरूर पेजके लाइक करू, आओर हमर यूट्यूब चैनल अछि मिथिलाके पहचान, ताहिपर जाकऽ ओकरा सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद।